मोटू पतलू वाला ललुतिए। कथी करै छी भाइ रे बेंगवा? मोटू पतलू वाला भुजिया खाइ छियै भैया। अले ओ भुजिया खा के बुझली, हमरा गाड़ी सफा कर दे, हमरा बाहर जाए के छै बुझली, हम तोरा चौ चौआनि देबो ओना सब यो। तब तब भैया गा। हाँ। हम तो भैया गा। तो देबही ने? हम कल कल के भैया। हम दुकान से आबै छी की। हम तो भैया गा। तकले तो ला भैया को तकले। हेतै बौआ हेतै। अरे भैया हमरा तो तो लग देते तकले तो लग देते खबा के तै फिर गाड़ी थपा कर देबे या को मोटरसाइकिल पर ठेकुआ कहाँ जाइ छी? मोटरसाइकिल पर छले भौजी। सुन ना, दुकान जो ना साबुन किन के ले दे ना। साबुन? हाँ, 30 रुपए के साबुन ले दी ना। हाँ। आ 20 रुपए के तू चाव चाव खा ली है। चाव चाव न खाए भौजी, हम लॉलीपॉप खाबो। ले जो कुछो खो जो, जल्दी आइए ना। हेते भौजी। ले जो। चल चल चल। हे मैं बिरामी छलै गेली से सब खुश छलै ने, बड़ थाकि गेल छी, एक लोटा पानि लेने आउ जाओ। हाँ, चलो। चलो चलो। My my my. बौआ चलि एलही? हाँ। रौआ कह, सब दिन के हाल खबर केहन छौ? सब ठीक छै, डिस्चार्ज भऽ गेलै हमरो तऽ चलि एलियै हम। ए, ले तऽ नीक भेल रौ बौआ, हमरा बड़ अंदेशा लगल छै, ले भगवान कृपा से नीक भऽ गेलै हँ ने। भऽ गेलै माय। आब की करबी बुआ रो, समय तऽ ला, एहने ला, ला। छै। पानि। बोली मिथिला के तकला साबुन बली नीक गम के छै भैया गा, साबुन लेबऽ के छलै भैया गो। रे कथा तोरा कहने छलियौ गाड़ी साफ कर देले, हमरा बाहर जाए के छलै। आँ तू के कहल कहने लिए? हमरा भौजी कहलकै साबुन लाबि दे, तऽ साबुन लाबि जा गेल छलियै भैया। कहाँ रह गेलै ई फेकुआ? इतना बेर हो गेलै, हमरा नहावला ढीला होइत त माई फेकुआ के देखलो केने गेलै ओ? है अखिन के तऽ देखलियै अंगना में घुनघुनाइ छल, किया ने गेलियै? ओ बदर खसुआ एकठिना रहै छै, कोनो गेल हे तऽ की बात छलै से? हम दुकान पे ठेले रहली कि साबुन लेके अइहा कह के, अभी ला ना हमरा नहाए ला ढीला होइत है। ओनिए दोकाने में हे तऽ लटपटाइ सटपटाइ इएह देखल। ई साबुन बड़ कम कहे भौजी। देखो। लहावे वाला साबुन बड़ कम कहे। कि नहाए वाला साबुन है? तोरा तो मुड़े अरे फोड़ नहीं, देबी नहीं, साबुन से। नहीं। तोरा कहली कि नहाए वाला साबुन, ई कथी ले ली तू? आय भरिया समझ ले बारे, हम भरिया बारी आई। हाँ भैया। उल्लू कहीं का, कहली नहाए वाला साबुन ले ले त कथी ले ले आला? हम कहले साबुन दे दुकान वाला के तो यहाँ तोरा कहले रहलियो नहाए वाला साबुन ले ले त ई भरिया मारे वाला साबुन ले ले लेलटा हका के। ए, कला मारै छहक, अपना पहिने सही छहक, उ बुझै छै ओकरा कहबै आम तऽ उ लाबतै ई मिली तऽ तू हमरा कहतिय, हम जाके लाबि देतिय, आ उल्टले ओकरा पीटै छहक। ना मैं इहे रहले त एकरे देखली त कहली जे जो ले दिहे कह के नहाए वाला साबुन, ई कहले हां देखे छै कथी ले आदले भरिया माने वाला। रौ आ तू की बैठ के भकर भकर बौरिया के मुँह तकै छै? एकटा ओहने तू तेहने, जो ने गाय भैंसी के पानि तानि दे जो उठ। ले किच किच करैत रहै छै। है आ तू के बैठल छा? जाने चाय बना के लाबै एक रति बैठल रहिया मुंह तकैत रहिया। लगा तो यहाँ साबुन लके लगा ले ना तो ये साबुन से भकलोल नहाए वाला साबुन त ले भरिया मारे वाला साबुन भकलोल कहीं का भाग। है ओकरा तू भकलोला लेलटा, हम तो अपने लेलटा छै आ तू बड़ बुझकर छ, फरिया के कहल कहल साबुन तऽ ओहो गेलै दोकान वला कहलकै साबुन तऽ लाबि देलक, अपना ढंगे ने बजै के। भैया गाड़ी के चाबी ला ना, लगता है कहने छली गाड़ी साफ कर देने, ओहो नहीं साफ कर ला, हमरा लेट भेल जाइ छै। अरे तू कपारे खेबे, जोन में रखल छौ ल लिहा चाबी, झाउ झाउ कर या भैया। चाहे तो फिरा दे त साबुन चाहे तो फिरा देला। हेरो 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 भकलो ला एली ला, हमरा ई छोड़ छी साबुन भरा माजते, हम जेबै ने कखन को चौक त लाबि देबै, राखे त तक कहियो त मन त कपारे फोड़ि दैया आ खाइत कुमा कहाँ बिसरै छी एक थारी। माय गई कनि 5 टका दे ना। फेर बैठे छा गेला इसना से तू। बाबू हेतै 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 हेतै, लड़का तऽ भजियाले छै बाबू, नहि भऽ जेतै सब कुछ। हँ हँ ओहो सब ठीके छै सब कुछ। भऽ जेतै लड़का भजिया ले छै। ककरा फोन करै छौ? ओ बौआ, हमरा ससुर छलै ने, हाँ। हमरे साइड के लागे कहै छलै कि लड़का खोजि देतै के। ए, ए। वएह दुआरे गपशप करि रहल छी, बुझलियै ने। ए लड़का कहै छलै बड नीक छै बाबू। ए लड़का घर के असगरे छै, पढ़ल लिखल छै, धनिक मनिक छै। कतऽ के हौ? रुक बौआ, रुक न, रुक, कनि ससुर जरे गप करै छी, बियाह शादी वाला छै गप, बुझलियै ने। ले ले ले। हाँ तऽ बाबू, हाँ, नहि नहि, पढ़ल लिखल बढ़िआँ छै, घरके असगरुआ लड़का छै, एकेटा बेटा छै बाबू। हम भैया के कहबो नहि करै से हमरा बियाह कर दे, लेकिन भैया हमरा अपने बने बियाह कर दे के भाग। हमर भैया बड़ समझदार है के भाई, घरवाली के। हेतै बाबू, हेतै, बुझ ने कि हमरे भाइ छियै बाबू, तू चिन्ता नहि कर, हमरे भाइ छियै, बुझही ने, बड्ड नीक छै। ले ओते आबिके गपशप करब बाबू, कते फोनमे गपशप करबही। ले हेतै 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 बाबू, ले ले तऽ ले ले। हे भगवान, की करबै, हमरा तऽ केकरो नहि चिन्ता लगैए, एहि छोटके छौड़ाके चिन्ता लगैए। कोनो कामो धन्धा कहै छी करै लए तऽ कामो धन्धा नहि करै छै। लेलटा आवन बौका सङ्गे कतऽ करि देबै बियाहो दान, के देतै बेटी? हमरा कुछो नहि फुरैए, केना करबै हम एहि छोटका बेटाके? नहि करबै। अरे हम बाराती बारात ले यार देखी आ, देखी आ, छितियाइत अरे हम बितियाइत अबै बाराती छै। बारात लेके जाएंगे, तुझे भी अपने साथ लेके आए हम बाराती के। मनो एना कहला तू मिर्गी उठल लगा छै देखी त रो बिरनी बिन्हल को कतौ एरो बैठ ने नीक से, रो खसियो पर टांगा देखी देखी पाइनो खसा दे। हम बात है बियाह के बियाह कर दे देखो बियाह के बियाह के। अरे मुँह चिरा धैले थप्पड़ बैठा देबो हमे। कतौ से आबै छै तऽ जेना आँती उठल रहते ने। हे रौ, बियाह बियाह मुँहे से बियाह भऽ जाइ छै? आँय? तो भैया के कह देली, छोटको भैया के कह देली, हमरा नहीं कह देबी? अरे भैया तोरे लेखा एहन करने फिरै छै? आँय, ने एकटा काम ने धंधा। आँय, आ बो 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 आइ काल्हि कतऽ से बो हेतै रौ? आँय? है बहु नहीं अब है कहा ने, बियाह कर देबी तो भऽ जेतै बहु की। अरे ओ तऽ बियाह भऽ जेतै ओहने बियाह खातिर एहि खम्हे से बियाह करि देबौ? आँय आँय रौ, एहि खम्हे से करि ले, हम करि दै छियौ। रे भैया। कथी? कल कल देबी के नहीं कल देबी हमरा? रौ तऽ समय साल एतै तब ने। हमरा अखनी कर दे। ई आसिन कार्तिक आब आयल जाइ छै, आब क्या गते भादो, आब तऽ लास्टे भादो छै। नहीं नहीं। आँय? हम अखन तक करबो। देखी ने करै छै केना, देखी, देखी। गम है कह दे ने दे। रौ करि देबौ तऽ रह ने। हम अखन के। ले कहत। दिमाग खराब। अरे अस्थिर रहने, करि देबै, भगवान एकटा ने एकटा जोड़ा सबके लगा दै छै। तऽ कहिया कर देबी? या फेर हमरा कहिया? अखनी कर दे। तब ओरिएबै, लड़की ताकबै, भाय सबके कहबो जे रौ बौआ कतौ ठीमा हैं तऽ आब खोजकै तब ने हेतौ। तकर मतलब नहि कर देबी? रौ करि देबौ। नहि करथिन? देखी हे, देखी देखी देखी, हे रौ यार की उठै करो गई मैया गई, देखी गई, देखी हे रौ, हे रौ यार की उठलो हमरा? हमरा बियाह कर दे। देखी तऽ हमरा बियाह कर दे। केना करबै? हैं गौ बाबू सब गौ, कोना करबै हमरा? देखी ले ले ले, देखी देखी। कथी भेलो? हमरा बहुत चाही, हम बियाह नहि करबै हम। अरे बूढ़ भऽ समझा समझा तोरा और के समझा ओकरा, हम आब थाकि गेलियो। गेल। भैया हमरा कहि दे तऽ कहि दे तऽ हम पागल भऽ जेबो। ए फेकुआ, फेकुआ, सुन ना, एने एने आना। हाँ भौजी। बैठ त, बैठ ना। हाँ। कथी कहै छी, निमन से कहता। कहै छी भौजी, गौ बैग। देखी ने। कह ना निमन से, कहे ले ई सामान संपट के बोलता। भौजी। हाँ। हमरा बहुत चाही, हम बियाह कर दे भौजी हमरा। बियाह लारू समारे तो काहे के नहीं कि पूरा सामान तोरा पटकला जरूरी रहलो? मैया कहै छै अखनी नहि कर देबो तऽ हमरा रहले ना चाही आ बहु बिना। सुन न ए ललटहा, सुन न, ई भादो महीना, भादो महीना में बियाह थोड़े करते, लगन आए दिन तब बियाह करा देबौ। नहीं भौजी, हमरा अखनी चाही, हमरा अखनी, हमरा अखनी कर दे बहु, हमरा अखनी। सुन न फेकुआ, आबै से अगहन, अगहन में कर देतो बियाह। है एक हन के अखनी 2 महीना टाइम है, तारे 2 महीना में हम पागल से बता हो जेबै हमरा। 2 महीना नहीं रुकै सकै छियै, 2 जबरदस्ती लगन आनि दही बिना लगन के हागन करई। नहीं तो तोर के हमर में एको अथी अथी नहीं हो। उ बात थोड़े कहत रही, लगन आइ दी तो तोरा धूमधाम से बियाह करबे की। हमरा एखनी चाहिए, एखनी चाहिए, एखनी गाँव में हमरा कर देबी कि नहीं कर देबी? अरे तू दिमाग कला एते खराब करे छै हैं? देखी तो गई बता भ गेलो रे छौरो सब कत गेलै। नहीं नहीं रो रो या नहीं या ने रो ए रो फेंक लगा दिया, लगा दिया। कथी भेलो, कथी भेलो, कथी बदमाशी करै छौ तो? आँय? सबके मैया के टाटा जी खींच जाइ छै, आँय? कथी ले रंग कथी? चुप, कथी भेलै ले कह, पूरा खोल के कह, कथी बात छै? खोल देलको सब कुछ ले ना। तऽ गप करै छली। कथी रौ? फोन में। हाँ तऽ फोन में तऽ गप करै छलियै। हाँ तऽ कहिया के देबी आगू आगू? देखी लेल के देखी। तो हमर साइड के बियाह हेतै से वाला बातचीत होइ छलै, बुझली ने? तोरे देख थोड़े कहै छलियै कि तोरे बियाह हेतौ। तऽ केकर दागो? ओ हमर साइड के बियाह हेतै ने। हाँ। से बातचीत हम ससुर से करि रहल छलियै। हाँ तऽ हमर दे बियाह गा। तोहर बात नहि होइ छलै। तऽ केकर दे रे? हमर साइड के बियाह हेतै ने ओतऽ। हाँ, तऽ कहै से छलियै। बातचीत वएह फागुन में हेतै ने, आब एतै फागुन में। हाँ। तऽ से बातचीत भऽ रहल छलै। तोरा दे हम बियाह करबो कहि के कहाँ होइ छलौ बातचीत? तऽ कहै छली भाय छै हमर। ओ गंगवा काका नहि छौ? हाँ। ओकरे बेटा छौ तऽ भाय नहि हेतौ ओ? ओकरे ये। बातचीत करै छलियै। ये दोसर गोरा के भाय देखबै हो आ अपन भाय सुझाय नहीं दे हो, अपन भाय के बियाह नहीं कर दे, हम कुमार ठेला रहबे। ले नहीं करी तो नहीं कर, हम चले तू जा। हे रो लेल हाँ, हम नहीं रुकबे, हम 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 फसरी में देख देब, हम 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 मर जाए, हम नहीं, हम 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 नहीं सुनबे केकरो बात। हम नहीं करी थो, हम पता पागल हो तो नहीं तो हम फसरी लटके ए, सुन न रे। रो भैया कथी कहै छौ सुन ने। देखी तू बियाह करबी ने? हो हो। अरे बताइयो तो, बताइयो। सार पागल भऽ जेतै, यहाँ के बहिन पोठी है ने, सार के बियाह करा दै छी। यौ हम अपन पोठी बहिन के केना ओकर से बियाह कर देबै? अपने बहिन के केना हम दियादनी चुप बनेबै? सार। ये भौजी चाहे हमरा अन्हरी दे, चाहे बहरी दे, चाहे नंगरी दे, चाहे पट्टी दे, लेकिन हमरा अखनी चाही। सुन भैया। हाँ, देखी चुप, हमर एकटा सायर है। हाँ, बुझली ने? हाँ। पोठी है मगर। हाँ पोठी हम ने। हाँ। भैया न सुन, पोठी है ने। हाँ। तो सब हम चाट चाट के पोटा सब सफा कर देबै के बैग। ओकरा करा दिए पड़तै जे मारि देतै सार। हाँ तोरा पोठिए से बियाह करा देबो। ए ललता हा फेकुआ, आ मन खुश भेल ना पोठी संगे बियाह करबी? हमर बहिन कतेक निमन रहै, सोचले रहली कि ओकरे से बियाह करबै। नहीं। हवा गेलबा। कतबो पोठी है ने भौजी, तो हम दिन रात जी लके चाट चाट के सफा कर देबै। कोन कतऽ से हमरा कपार में बस बथी भऽ गेल ई। रौ की करबी है कनिया, की करब? जो तोर और के की कहै छै ओनी तैयारी कर, घर में जे ओरियाबऽ पड़तै ने हम जाइ छी ओरिया दै, लेकिन ओहि बोग मारना जनमल के जल्दी से वएह पोठी साटि दे कपार में फटाफट, हम जाइ छी। रह गो भाग, हमरा बियाह हेतै। गो भाग, गो भाग, हमरा बियाह हेतै। पोठी के पोटा चट चट के रहबै। गो भाग, जाइ छी हम अपन सब साथी के कहि देबै कि हमरा बियाह होइ छै। गो भाग।